छठि आ दिवाली सन महत्वपूर्ण पाबनिमे जँ अहाँ परदेशसँ गाम अयबाक इच्छुक छी आ एखन धरि टिकटक नहि भऽ सकल अछि जोगार, तऽ अहाँ लेल ई महत्वपूर्ण खबरि अछि। वही कही जे अहाँ लेल खुशखबरी अछि। खुशखबरी ई जे दरभंगासँ नई दिल्लीके लेल फेस्टिवल स्पेशल ट्रेनक परिचालन कयल जा रहल अछि। से विभिन्न मीडिया रिपोर्टक अनुसार दरभंगासँ नई दिल्लीके बीच दूटा स्पेशल ट्रेन चलाओल जेबाक बात निकलि कऽ सोझा आबि रहल अछि। एहि रिपोर्ट सभक मानी तऽ एहि दूटा ट्रेनमे सँ एकटा ट्रेन नई दिल्ली दरभंगा नई दिल्ली अछि, जकर गाड़ी संख्या 04450 आ 04449 छै। से ट्रेन के परिचालन भेलासँ पाबनिक समयमे यात्रा कयनिहार यात्री लोकनिके बड़ बेसी लाभ भेटबाक संभावना छै। कारण छठि आ दिवाली के देखैत रेल यात्रामे जाहि तरहें यात्री लोकनिके भीड़ बढ़ैत अछि, ताहिमे रेलवे द्वारा फेस्टिवल स्पेशल ट्रेन परिचालन अत्यंत महत्वपूर्ण भऽ जाइ छै। जनतब दी जे फेस्टिवल स्पेशल गाड़ी संख्या 04450 जे नई दिल्लीसँ चलि कऽ दरभंगा धरिक यात्रा करत, से नई दिल्लीसँ सब दिन बेरू पहर 3:10 में खुजत आ अगिला दिन 4:30 अर्थात 4:30 साँझ में दरभंगा पहुँचत। एहि ट्रेनक परिचालन 29 सितम्बरसँ 30 नवम्बर धरि सब दिन कयल जायत। तऽ ओतहि ट्रेन संख्या 04449 जेकि दरभंगासँ नई दिल्लीके लेल प्रस्थान करत, से सब दिन साँझू पहर 6:15 बजे अर्थात 6:15 में दरभंगासँ खुजत आ अगिला दिन राति 11 बजे नई दिल्ली पहुँचत। एहि ट्रेनक परिचालन 30 सितम्बर 2025 सँ 1 दिसम्बर 2025 बीच नितदिन कयल जेबाक नियार छै। एकर अतिरिक्त एकटा और फेस्टिवल स्पेशल ट्रेन दिल्लीक आनंद विहार आ मिथिला प्रक्षेत्रक जयनगर के बीच सेहो चलाओल जेबाक संभावना छै। इहो ट्रेन दरभंगा स्टेशन होइत जायत। से 04060 Anand Vihar Jaynagar festival special superfast ट्रेनक टाइमिंगक गप करी तऽ ई ट्रेन 25 सितम्बर 2025 सँ 27 नवम्बर 2025 धरि सप्ताहमे एक दिन अर्थात बृहस्पति दिन के आनंद विहारसँ 9 बजे खुजत आ अगिला दिन 7:30 बजे जयनगर पहुँचत। तहिना ट्रेन संख्या 04059 जेकि जयनगरसँ आनंद विहार लेल खुजत, से 26 सितम्बरसँ 28 नवम्बरक बीच सब शुक्र दिन चलत। ई ट्रेन जयनगरसँ 10 बजे विदा हैत आ अगिला दिन 8:40 में आनंद विहार पहुँचत। तऽ ई एकटा महत्वपूर्ण खबरि जे दिल्ली आ दरभंगाक बीच पाबनि तिहार के ध्यान में रखैत दूटा फेस्टिवल स्पेशल ट्रेन चलेबाक नियार भेल अछि, जकर परिचालन यह मासक अंतिम सप्ताहसँ शुरू हैत आ छठि धरि चलाओल जायत। से ट्रेनक परिचालनसँ यात्री लोकनिके सहूलियत होबाक अनुमान छै। अपने लोकनि रेलवे के निर्णय के कोना देखै छी से कमेंट बॉक्स में अवश्य कही। आहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।